गे अभी तक तोर गाय घास कुट्टी सब नहीं खेलको हन। गे मिया, गे मिया, एको दिन ला शर्म नहीं हाके होइयो यौ। हां देखियो ई हमर वाला ब्लाउज पहन लेलके हन, हमर वाला ई घंगरी पहन लेलके हन। आ ई गला देखियो त मंगलसूत्र, एको दिन ला शर्म होइया अहाँके? ये लाज शर्म कोन बात के? जे कोनो हम चोरी केली हन कि छिड़न पर केली हन कि हमरा लाज लागत? हैं आ कि लार पर सुतै छी? रे मुरी माचरा, आइ हमर वाला मेकअप सामान सबटा कऽ लेली, हमर वाला ई नथिया पहन लेली हन, टिकली साट लेली हन। गे मे, गे मे रे बदर खसुआ, गे के एको रत्ती ने सानी पानी लगेबही, ने घास देबही, ने पानि देबही। आँय आ भरि दिना ई हुलिया बना के रखने छै, की कहतै सब? हे भगवान। की कहतै गे? हम बनरा कथी कहै कहावत में, हम सुनरा तू सुनरी बाकी लोग बनरा बनरी। रे बजर खसुआ, तेहन हमरा नैहरा में हमर भाई भौजाई नहीं चल दे रास्ता, कहै छै गे झुलनी तोहर से किया एहन हुलिया बना के रखने रहै छौ, किया नहीं समझाबै छी? तोहर भाई ओनाहिते कहैत रहे बुझली ही। एक बात बता, तोरा से देखी हम चिक्कन लगै छै कि नहीं लगै छै? रे मुड़ी मचरा, दूटा लोग के गवा समाज के बैठाई 10 गो के रे अपना आ पूछी नीक हम सुन। सुंदर लगै छै कि तू सुंदर लगै छै? रे मुड़ी मचरा, तोरा अपना सुंदर कहला से होतै कि समाज लोग सुंदर? समाज लोग त तीन लोया थूक दै छौ। सब की कहे सुंदर हमर होतै? सुंदर। हाँ? गांव में सब हमर नाम रखले खूबसूरता, हम खूबसूरता के नाम से जानल जाइ छै। कोनो अरे गुरे छोरी थोड़ी छियै। बाबूजी के एते अभियो हम समझाबै छै। एलियै बाजार से 50 टा छोरा हमार लाइन लागल छलै आ बाप रे सीटी मारै बाप। छलै, आँखि मारै छलै, हम तऽ केकरो लिफ्टे नहि देलियै बाप। बाबूजी के एते समझाबै छै जे बेटा के समझाथुन, आ से नहि समझाबै छै। हमरा लोक सबटा रास्ता नहि चलऽ जे दैया। बाप हमर की कहतौ? आँय बाप हमर की कहतौ? की कहतै? बाबू नहि जाने कि हमर बेटा की सुनो करे। बाबू जाने तऽ बाप के नीक लगैया, अहाँ के नीक लगैया, हमरा नहि नीक लगैया। चलू खोलू सब। फेर कहि दै छियौ, कहै छी अगर सब हमर खोले। चोली फटलौ तऽ फेर बेजा बात भऽ जेतौ। आइ जे कहि कथी देलियौ। बेजा बात सात हेतै? पुरखा के कर में हेक देबो, चोर में दोगा देबो। रे मुड़ी बाप मचरा। दादा के सहारा पर कोयला उकैट के झाड़ा रे फेंक देबो। तोरा गंजी पहने ला हमर बाप देनही छौ, लुंगी पहने ला देनही छौ, गमछी ओढ़े ला देनही छौ, आ तब ई कथी ला हमर वाला सबटा पहन लै छी? आँय जल्दी खो मंगलसूत्र हमर खो। फेर तोरा कहै छियौ, कहै छौ खोलै ला। आँय, चोली अगर फटलौ हमर, आ चोली के फाड़ि देबो। कहै छौ छोड़ै ला मुड़ी मचरा, कहै छौ छोड़ै ला। आँय एको के लाज शरम, तोरा लाज शरम नहि होइौ? छोड़ै। आँय? सौती नहीं तऽ तू लड़े ला आबै छै, बात करै बात करै छै, ओकर तऽ लाज लिहाज अहाँके हेबे नहि तोरा करै। लाज लिहाज तोरा होइ नहि हौ? होइ छौ, ओकर तोरा लाज बच्चा लिहाज खसुआ होइ के। हौ? आँय? सौतीन कहै छै सबसँ हट नगर के गई लोक सौतीन के छै। तोरा लड़े तोरा है है हमरा। सौतीन तऽ तू हमर चैन बनली के हमरा। पानी नहि तू तें पिय दै हमर छै तू सबटा हमरा। सामान पहिन लै छै, साड़ी पहिन लै छै, सब मेकअप कऽ लै छै, मंगलसूत्र पहिन लै छै। रे बजर खसुआ। कर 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 करे के शौक हो? लाज करे के होइ छौ, शौक हो? आँय? हे गे लाज लग रे तोरा बजर है खसुआ, मुड़ी मचरा के एको दिन अथी होइ छै जे बाल बच्चा हेतौ, अगला भविष्य की कहतौ? सब बाल लोग बच्चा नजर के की थूक दै कहतै? छौ। कुछो नहि आँय? कहतै गे, सब कहतै तीन नीके लैया है, थूक नीके दै है। छौ। की बात छै? कथी ले ए? कथी ले थू, तीन धौना थू, थूक थू। दै छियै एकरा आरके? बाबू एगो बात बताबा तू हमरा, अगर हम गलती केन होबै तऽ हमरा तू थूक दऽ दे, आ नहि मौगी गलती करे तऽ मौगी के तू थूक दऽ दे। ई जे बताब अहाँ पेहन ने छियै, कोनो खराब काम केने छियै? नहि, ई तऽ बड़ा नीक लागै छै। तऽ बड़ा बाबूजी नीक लगै ई छै। बात जे कहै छथिन, जेहने बाप तेहने बेटा, जेहने थारी तेहने लोटा, जेहने गिलास तेहने लोटा। आँय तऽ की तऽ अहाँ से कोनो खराब लागै छै हमर बेटा? केहने खराब लगै छै? आँय? लेकिन नीक लगै छै नि मगिया हवा खूब वाला नीक भेष लागै रखै छै। छै। आँय? खूब नीक लागै छै। तऽ इहो कथी ला धोती आ गंजी पहिनै छथिन? इहो साड़ी हमर वाला पहिन लेथिन। काल्हि खुन हमहूँ जेबै विमल वस्त्रालय में कीन के ले आयबै। गे गे गे, ई तऽ पूरा खानदाने मगियावा छलै। केहन ओहि अगुआ के बज्जर खसतै, टासी फुटतै जे एहन सब घर में हमरा बियाह गे कऽ देलक। हमरा जे मन में होतै से करबै, की बुझी? तोरा जे मन में से कर। अरे तोरा देख के जरै छौ। एना जे हम हाँ, अहाँके बाबूजी हमर सिंहार पेटार खूबसूरती धोछिया के देखल नहि जाय, ई मंगडाही के देखल नहि जाय, सैखौकी के देखल नहि जाय, बेटवा डाही के देखल नहि जाय, भाईखौकी के देखल रे नहि जाय। बजर खसुआ, तोरे भाई मरतो समझली? तोरा आ से मरतो, तोर भाई मरतो, रे तोर मुड़ी सब मरतो, पूरा से टोला मरतो। मरतो। बुढ़वा जे है तोर बाबूजी, बाप दटुट्टा एना भऽ अरे मरि जेतै। बाबूजी आ बाबूजी सुनथिन, नहि करू। ई जब हिनकर बेटा के छै सैडाही, तऽ हिनकर बेटा ने हमर सिया भेलै। आँय तऽ कहै जे छै हम कहाँ सैडाही। से से आब ओ हमर तऽ अपने गारि दैत दोसर कला से जे छै ने, है। गारि दैत काहे कला मुँह से अपना निकलि से जाइ के छै। किला पर हम ही राज करबै, हम ही राज करबै, गे, हम ही गे, राज करबै, हम ही राज करबै। बाबूजी तऽ हिनकर बेटा सिया रखने छनि? तऽ ई से केना भेलै? रखने नहि छै तऽ गे मिया, गे मिया रे बजर अहाँ के खसुआ। छियै? हमे एकर नहि कोइ संगे ने छियै। साउती नहीं है हमर, पागल। से नहीं, साउती नहीं हमर। वएह बचिया से सब भले बने, साउती कहाँ से नहीं। कपार अरे बेचै? बीच में हमरा नहि हुइर दिहे। कहाँ से तोरा कपार बेचै? हमरा भागऽ दे, हमरा नहि हुइर दिहे, बीच में एक हाथ में रहऽ दे। हाँ तू जाओ हमरा कात से में। मुँह नहीं लगो जे कह देलियो हन। हमरा से मुंह लगेबे कहै तऽ छौ बेजा तोरा हमरा छोड़े वाला हम हे देखो हमरा डाँड़ में छोड़े के छियौ। अरे डाँड़ में जे छै से जोंक के हड्डी लागल छै रे। छोड़ दै छियौ हम। अरे देखी देखी हमरा डाँड़ में अरे छोड़ दे। खोले ला कहै छौ जल्दी अरे, जल्दी छोड़। खोले ला कहै छौ। एकरा नहि। कहै छौ बाबूजी बीच में से हट अरे जा। हमरा डाँड़ के हम हड्डी पेने से अनता नच मचा दे तो हमर समझ। अरे तनिगो खोल सुतरी पहिले नहि हमरा डाँड़ में हड्डी लागल छै हमरा। अरे हट हट हमरा जा दे ने। मुड़ी मचरा ते ने कोइ लाज लिहाज नहि होइ छै। हमरा लाज नहि होय कि तोरा नहि लाज होय? छोड़बौ ने तोरा एना, बुझली ही? तोरा पर हम पंचायत बैठेबौ, बाइसी उतारि देबौ, ओना हम छोड़बौ जा। रे मुड़ी मचरा रे, ईसा बहु में झगड़ा तब जे छै से दुनिया लोग के पंचायती बैठेबी रे? तऽ बैठेबौ नहि तऽ की करबौ? आँय? ओनाहिते तोरा छोड़ि देबौ? रे दुनिया लोग की कहते, समाज लोग की करते रे? से की कहते? जेहन तोर करब नहि तऽ हमरा जेना करे के मन है से करे दे, बीच में इंटरफेयर नहीं कर। बाप रे बाप।